आयल छलहुँ। वएह बच्चा सबके लेल आबऽ पड़ल एहिना सर से पूछैके लेल। तऽ एतय जे दृश्य देखलहुँ ने, देख कऽ मन मोहक भऽ गेल, मन मुग्ध भऽ गेलहुँ। कहब किया तऽ एगो जमाना छलै जखन हम एहि स्कूलमे पढ़ै छलहुँ तऽ सुतरीके बोरी लऽ कऽ जाइ छलहुँ आ ओकरा बिछा कऽ तहन बैस कऽ पढ़ै छलहुँ आओर मास्टर साहब पढ़बै छलथि। बोर्ड नहि रहै छलै ओहि टाइममे ढङ्गसँ जे लिखल जेतै बोर्डपर। आओर आइके डेटमे देखियौ कि स्कूलमे कम्प्यूटरके जे छै से बच्चा सब कोर्स कऽ रहल यऽ। आओर ई देख कऽ एते सुन्दर आओर एते नीक लागि रहल यऽ कि एक टाइम छलै आओर अजुका टाइम छै। सरकार जे छै से गवर्नमेंट अपना हिसाबसँ हर चीज कऽ रहल छै। स्कूल सबमे पढ़ै बच्चे पढ़तै। आइ हमरा अनुभव केलक हँ कि कम्प्यूटर कोर्सके लेल एगो बढ़िआँ ट्रेंड अयबाक चाही, ट्रेनर एतय सिखबै लेल, किया तऽ बिहारमे कम्प्यूटरके वीक छै। आओर ई टेबल, ई चेयर, ई स्कूलके अन्दर ई सब चीज देख कऽ बड़े मन खुश भऽ रहल छी कि पंखा लागल, लाइट लागल। आब अत्याधुनिक स्कूलमे अत्याधुनिक चीज सब देल जाइ छै तऽ नीक लागि रहल यऽ। उएह कन्या विद्यालय आइसँ किछु साल पहिले हमसब बोरा बिछा कऽ बैसै छलहुँ। आइ टेबल, चेयर, हर फैसिलिटी स्टूडेंटके देल जाइ छै। स्टूडेंट सबके काम छै कि आउ, एतऽ पढ़ू। आओर कंप्यूटर कोर्सके लेल हम अनुभव केलहुँ हँ गाँव घरमे कि एगो ट्रेंड शिक्षक अयबाक चाही कि कंप्यूटर कोर्सके लेल, किया तऽ इंग्लिश आओर कंप्यूटर बहुत वीक छै आओर स्टूडेंट सब मारल जाइए इंग्लिश आओर कंप्यूटरके वजहसँ। तऽ हम रिक्वेस्ट करब, चाहे तऽ गवर्नमेंटके ही रिक्वेस्ट से हेतै कि एतऽ एगो हायर कयल जाय एजुकेशन एजुकेटिव कंप्यूटर।